जय सिया राम सभी मिथिलावासीके हैप्पी नवरात्रा आओर माता रानीके आइ जे सप्तमी छियै आओर मिथिलावासी बहुत बड़ा अपना सबके पर्व छियै नवरात्रा से बहुत अहाँ सबके शुभकामना माता रानी ऐसे झोली अहाँ सबके भरए रोजी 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 रोजगारमे अहाँ सबके बरकत दिए जे अहाँ सब कमा रहल छी अहाँके सबके आगे आओर कमाउ आओर आगे बढ़ू यही हमर दुआ अछि हमर पूरा परिवारके तरफसँ दुआ अछि हमर पूरा टीमके तरफसँ दुआ अछि तऽ अहाँ सब जे छै जते छी हमर मिथिलावासी सब हमरा मिथिलाके अहाँके जे छै हमर इज्जत प्रतिष्ठा जे छै हम अहाँके आगे लऽ कऽ जायब हमरा जे छै अहाँ सब पूरा सपोर्ट करियौ मिथिलावासी आओर पूरा जे छै प्यार सपोर्ट दियौ अहाँ अहाँ सब पर अहाँ सबके प्यार सपोर्टके हमरा जरूरत छै बुझलियै मिथिलावासी तऽ अहाँ सब जे छै अपना प्यार सपोर्ट आशीर्वाद दियौ लबरी भौजी सहरसा वालीके आओर अहाँ सबके प्यार सपोर्ट आशीर्वाद से आओर ऐसे जे छै हमर टीम आगे बढ़तै आओर जते छै मिथिलावासी सब आओर सबके जे छै हमरा पे गर्व फील होयत आओर हम अपना तरफ से मेहनत पूरा करब आओर अपना मिथिलाके नाम रोशन करब आओर बहुत आगे जे छै हम आओर सब बात करब अहाँसँ सबसँ पहिले तऽ नवरात्राके लऽ कऽ अहाँ सबके धन्यवाद दऽ रहल छी दुआ दऽ रहल छी कि माता रानी ऐसे अहाँ सबके हरेक कष्ट दूर करए सुख समृद्धि अहाँ सबके बीचमे आबी ऐसे ही अहाँ सब आगे बढ़ी आओर बहुत अच्छा लगै छै कि अहाँ सब हमर मिथिलावासी सब आगे बढ़ै छथिन हमर गाँवके सर सर समाज सब जे आगे बढ़ै छथिन हमरा बड़ नीक लागैया जते छै हमर सर समाज सब सब एनाहिते मेहनत करू अपना बाल बच्चा सबके लऽ कऽ परिवारके साथमे खुश रहू मंगलसँ रहू आओर अपना बाल बच्चाके ध्यान रखू परिवारके ध्यान रखू बस हम यही कहऽ चाहै छी कि इहो गरीब भाइके अहाँ सब सपोर्ट करियौ अपना मिथिला मिथिलावासी छी अहाँ सब आओर मिथिलावासीके मिथिलावासी सपोर्ट करै छै आओर प्यार आशीर्वाद दै छै तऽ अपना मिथिलावासीसँ हमरा यही बहुत दिनसँ जे छै इच्छा छलए कि हमर मिथिलावासी हमरा सपोर्ट करत हमरा हमरा जे छै पूरा जे छै अहाँ सब सपोर्ट करू मिथिलावासी आओर अहाँके प्यार सपोर्टके हमेशा हमरा जरूरत रहैया बुझलियै हँ तऽ यही सब कहि रहल छी मिथिलावासी अहाँके तऽ अपना मिथिलाके बेटाके सपोर्ट करियौ प्यार सपोर्ट दियौ आओर आइ जे छै एगो बहुत अहमके बात अहाँ सबके अभी टाइम छै साढ़े अभी लगभग जे छै टाइम भइयो रहल छै 10-15 मिनटमे अहाँ सब कहियो सकै छी आइ जे छै सप्तमी छियै बहुत अच्छा छै जिनका ऊपर अगर नजरि लगैया जिनका जे छै जोग टोन जे छै कोइ कऽ देले अछि तऽ अहाँ जे छै माता कालीके जे छै अहाँ माता कालीके जे छै अहाँ उपास कऽ सकै छियै आओर उपासमे की छै कि छोटा सा अहाँ 5 लौंग लऽ लिअ कपूर लऽ लिअ आओर जिनका लगैया कि नजरि दोष लागल छै हुनका ऊपर से अथी कऽ के 7 बेर आओर ओकरा कोनो मट्टीके बर्तनमे जला दियौ अहाँके सब नजरि दोष सब हटि जायत आओर माता काली ओहिमे बीज मन्त्र छै माँ कालीके अहाँ सब बीज मन्त्र जे छै अहाँ सब नाम जपबै ओम कालियै किएकि बीज मन्त्र अहाँके देखियौ मोबाइलमे हमरो मोबाइलमे छै तऽ वही देख कऽ जे छै हम कहि सकै छियै तऽ अहाँ सबके बीज काली जीके जे छै अथी बीज मन्त्र जे छै अहाँ सब मोबाइलमे जे छै जिनका पास दुर्गा चालीसा हेतनि तऽ ओ किताबोमे छै तऽ अहाँ सब ओहि चीजसँ जे छै जादा नहि 4-5 लाइनके छै तऽ ओ चीज सब जे छै अहाँ जरूर अपना करब अगर जिनका भी नजरि दोष लागि रहल छनि जिनका भी शरीरमे दर्द रहै छनि आओर जिनका डरावना डरावना सपना अबै छनि तऽ ओ सब जे छै आइ माता कालीके भजन करू कीर्तन करू बहुत अच्छा लगै छै आओर बहुत अच्छा लगतै तऽ अहाँ सब जे छै मिथिलावासी पूरा के पूरा जे छै अहाँ सब पूरा अपना प्यार सपोर्ट आशीर्वाद जे छै अहाँ सब दियौ आओर माता रानीमे जे छै अहाँ सब मगन रहू हम तऽ यही कहै छी कि माता रानीके भी भक्ति करू तऽ जिनका भी अपना घर परिवारमे मिथिलावासी कोइ अगर कोइ नजरि उजरि लागि गेल अछि तऽ आइ बहुत अच्छा दिन छै माँ जगदम्बाके जे छै काली माता रानीके जे छै बहुत बड़ा अथी छै। तऽ अहाँ सब जे छै एहि चीजके कऽ सकै छी मिथिलावासी, सब रोग कष्ट दूर भऽ जायत, सब चीजसँ अहाँ शान्ति रहबै। तऽ बस छोटा सा प्रयोग छै, अहाँ मोबाइलमे देखके कऽ सकै छी। आओर कोइ भी व्यक्ति जे छै एहिमे गलत चीज नहि करब, ओहिमे जे छै गलत चीजके अथी नहि उपयोग नहि करब। जो भी करब अपना घरके परिवारके सुख शान्तिके लेल करब, मंगलके लेल करब, अहाँ सब आगे बढ़ब ओहिके लेल करब। बस एतबे हम कहै छी। कोइ आइके पूजाके कोइ गलत इस्तेमाल नहि करबै कोइ, किएकि आइ आ काल्हि जे छै बहुत बड़ा पूजा छै। तऽ कोइ जे छै देखियौ, कोइ बुरा करतै तऽ ओकरा साथमे बुरे हेतै, आओर कोइ अच्छा करतै तऽ हुनका साथमे अच्छे हेतै। तऽ हम तऽ यही कहऽ चाहै छी मिथिलावासी कि अच्छा करू, ककरो भला करियौ, ककरो नीक करियौ। आओर देखियौ वीडियो, छोटा छोटा वीडियोमे जे एतेक बात तऽ नहि कहि सकै छी, लेकिन लाइवमे तऽ हरेक बात हम शेयर कऽ सकै छी। तऽ यही कहब कि हमर लाइव सब उठाके देख सकै छी अहाँ। आओर लाइवमे जे हमेशा अपना जैसे हमरा मिथिलावासीके भलाइ होइ, ओहि भलाइके लेल हमरा जे जानकारी अछि ओ जानकारी अहाँके बीचमे हम शेयर कऽ रहल छी। तऽ मिथिलावासी अहाँ सब जे छै बहुत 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 जे छै टेंशन लैके जरूरत नहि छै। बहुत अहाँ विश्वास करियौ माता रानी पे, सब कष्ट सब चीजसँ अहाँके दूर करत। आओर एगो चीज आओर कहै छी, नवरात्रामे जे छै कि कोइ भी अहाँसँ कोइ गलत तरीकासँ बात कऽ रहल छै तऽ ठीक छै, लेकिन अहाँ किनकोसँ गलत तरीकासँ नहि बात करब मिथिलावासी, किएकि गलत तरीकासँ जे छै अहाँ एकदम नहि बात करब। कोइ अहाँसँ बात करैए तऽ करऽ दियौ, ओहिसँ जे छै अहाँके कोइ फरक नहि पड़ै छै। अहाँ सच्चा छी, अहाँ सच रास्तापर चलै छियै, सच धर्मपर चलै छियै, तऽ अहाँके कोइ बालो बाँका नहि कऽ सकैए मिथिलावासी। आओर जे गलत रास्तापर चलै छथिन, गलत भावनासँ छथिन, हुनका ई चीज सोचैके छै, हुनका ओहि चीजसँ डरैके छै। आओर अहाँ सब सच्चे धर्मसँ रास्ता चलै छी, अपना माँ अपने माता पिताके जे छै सेवा करै छी, आओर आगे जे छै अपना बाल बच्चाके पढ़ेनाइ लिखेनाइ सब किछु अहाँ करै छियै, आओर हरेक चीज करबाके चाही। तऽ बस छोटा सा चीज रहए आइ अहाँके बीचमे जे छै, ताहि दुआरे हम ज्यादा देर लाइव नहि आयब। थोड़े देरके लेल कहलहुँ कि अपना दर्शक सबके जे छै आधा घण्टा 20 मिनट जे छै अहाँ सबके बीचमे अबै छी आओर बैठिके बात करै छी। तऽ जिनका भी हमरासँ अगर कोइ चीज पूछैके अछि, कमेन्ट करैके अछि, बतबैके अछि, तऽ हमरासँ अहाँ बात कऽ सकै छी, बता सकै छी कमेन्ट। एगो चीज हम देखियौ लाइवमे जे छै कोइ कमेन्ट नहि आबि रहल छै, हम देख रहल छी कमेन्टके जे छै बॉक्स ऑन छै, अहाँ सब कमेन्ट नहि कऽ रहल छी, बस वएह छै। ओहि हम चेक करै छलहुँ कि कहीं कमेन्टवला बॉक्स ऑफ तऽ नहि छै, नहि ऑन छै, कमेन्टके जे छै बॉक्स ऑन छै। मिथिलावासी जो भी छी, बस एतबे कहब कि अहाँ सबके प्यार सपोर्ट मिल रहल यऽ, अहाँ सबके दुलार प्यार मिल रहल यऽ हमरा, आओर की चाही? अहाँ सबके प्यारे सपोर्ट आशीर्वादे चाही। आओर माता रानी जे छै ऐसे ही मेहनत करै छी, आओर अहाँ सबके जे छै नाम रोशन करब, नाम आगे बढ़ायब, आओर जरूर आगे नाम बढ़ायब, किया नहि बढ़ायब? अपना मिथिलाके छी आ मिथिलावासी सबके आगे नाम नहि बढ़ेबै तऽ किनका हम नाम आगे बढ़ेबै? तऽ एहि दुआरे कहलहुँ हन। तऽ अहाँ सब जे छै तऽ आओर एगो चीज सब कहियौ मिथिलावासी सब, तऽ अहाँ सब जे छै जरूर एहि चीजके हमरा अहाँ सब कते आदमी सब जे छै हमरा सपोर्ट कऽ रहल छी, सब सपोर्ट करियौ, अपना प्यार सपोर्ट आशीर्वाद दियौ। अहाँ सबके प्यार सपोर्ट आशीर्वाद से जे छै सब मंगल रहतै, दनदनाइत रहबै। तऽ अभी छोटा सा वीडियो हम शूट करैवला छी, क्योंकि देखियौ एहिमे 3-4 आदमी रहै छै तऽ ठीक होइ छै, किएकि आब हमर टीमके आदमी सब जे छै अभी कोइ गाँव गेल छथि तऽ किनको पास अभी टाइम नहि छै, तऽ जाहिके लेल जे छै अभी नहि साथमे वीडियो किनको भी आबि रहल छै। आ जब फ्री हेथिन सब कोइ तऽ जरूर साथमे वीडियो हेतै, तब तक तऽ जे छै हम चैनल पर अगर वीडियो तऽ जरूरी छै डालनाइ, आगे ले जेनाइ। अगर कोइ घरके परिवारके आदमी कोइ बिजी रहै छथि तऽ एक आदमीके तऽ अपना बाहर घरके उठेबाक चाही, ताकि घरके सिस्टम जे छै बराबर चलै, डगमगाइत नहि रहै, आओर हमेशा सिस्टमसँ सब चीज चलै। तऽ यही कहै छी मिथिलावासी सब, बस अहाँ सब अपना प्यार सपोर्ट आशीर्वाद यही सब दैत रहियौ हमरा, आओर की चाही? अहाँके सपोर्ट आ प्यार आशीर्वाद मिल जाइ छै वही बहुत छै, बुझलियै? गर्मी बहुत ज्यादा लागि रहल यऽ मिथिलावासी, पंखा चालू करऽ पड़त, किएकि यहाँ चेन्नईमे जे छै बहुत ज्यादा गर्मी छै। आ ओ साड़ी पहिनके बाद जे छै वीडियो शूट करनाइ आओर ज्यादा लगैत रहै छै, बहुत पसीना पसीना। देख सकै छी अहाँ, पूरा पसीनासँ भीज गेलहुँ हम। तऽ एक लाइक तऽ कऽ दियौ यौ, एक लाइक, एकटा कमेंट करू। 5 आदमी छियै, पाँचो लाइक करबै तऽ कितना अच्छा रहतै। हँ, किया लाइको करैमे जे छै अहाँ सबके शरम आबि रहल यऽ की? आँय, मैथिलीमे बाजि रहल छी, कोइ आओर भाषामे नहि बाजि रहल छी, मैथिलीमे कहि रहल छी, शुद्ध मैथिलीमे। 5 आदमी छियै, 5 लाइक कर दियौ तऽ बहुते छै। कमसँ कम लाइक से तऽ भी, लाइक मैसेज से भी तऽ कोइ नहि गेलै ने। मिथिलावासी सब जरूर सपोर्ट करियौ। आओर अब जे भी कोइ छियै, लाइक जरूर करै जायब, सपोर्ट, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ देबै। आओर अहाँके एक लाइकसँ जे छै हमरा सबके हिम्मत आगे काम करैके लेल, ओहिके हौसला, एनर्जी भऽ जाइ छै। काम तऽ करबे करबै, अहाँके लाइक दियौ चाहे नहि दियौ, काम तऽ करैएके छै। लेकिन वही वीडियो जे छै, साफ सुथरा वीडियो हमरा सबके रहैए, कोनो एहन नहि छै। हम खुदे साफ सुथरा रहैवला इंसान छी। देख सकै छियै, पूरा हम आब देखा रहल छी। देखियौ, हम कुर्सी पर बैठ कऽ लाइव आयल छी आओर ये अपना रूम छियै हमर, आओर रूमके अन्दरमे छी लाइव कुर्सी पे। तऽ मिथिलावासी सब, बस यही कहब कि अहाँ सब जे छै अपना प्यार, सपोर्ट, आशीर्वाद देने नहि भूलियौ, दैते रहियौ, किएकि अहाँ सबके प्यार सपोर्टसँ एगो की छै कि हमरा सबके एक हौसला, हिम्मत बढ़ि जाइ छै अहाँ सबके बीचमे काम करैके लेल, आगे बढ़ैके लेल। तऽ ताहि दुआरे कहि रहल छी कि अहाँ सब पूरा के पूरा हमरा सबके ऊपर थोड़ा हिम्मत दियौ, सपोर्ट करू, बुझलियै सरकार? किएकि एक जगह जे छै आओर लाइव चलि रहल छै ओ मोबाइलमे, किनको आओर लाइवमे छियनि हम दूसरा मोबाइलमे, उधर भी हमरा ध्यान छै आओर अहूँ सबसँ बात कऽ रहल छी, बुझलियै? बस एक सपना छै कि लाइफमे किछु हटि कऽ करैके छै। कोइ भी व्यक्ति छै हमरासँ अगर किनको ई लागि रहल छनि कि ई अच्छा काम नहि कऽ रहल छथि, तऽ कोइ बात नहि, हुनका नजरिमे भी सही छियनि, हम अपना नजरिमे भी सही छी। अपना नजरिमे भी हम दिलसँ काम करऽ चाहै छी। देखियौ, कहैवलाके तऽ बहुत सारा मन छै, मुँह छै, रोकि नहि सकै छी अहाँ, लेकिन करैवलाके इच्छा आ देखियौ, एगो बात कहै छी, खाना बनबैसँ पेट नहि भरै छै। खाना बना देलासँ पेट नहि भरै छै, ओकरा खाय पड़ै छै। ओहि तरहसँ काम जे करै छियै, ओ काम केलासँ नहि हेतै, कामके अन्दर घुसैके छै, कामके अन्दर ओ सिचुएशनके आगे चलैके छै, बुझलियै? यही चीज छै। खाना बनेलासँ नहि पेट भरै छै, खेलासँ पेट भरै छै। वएह चीज छै, काम केलासँ नहि पेट भरै छै, ओहिके अन्दर मेहनत केलासँ पेट भरै छै, बुझलियै? तऽ कोइ भी व्यक्ति छी, जब तक मेहनत नहि करबै तब तक जे छै सफलता नहि मिलतै। बोलैवला, कहैवला आदमीके, कोइ भी व्यक्तिके, चाहे हमहीँ किया नहि, ककरो कमेन्टमे या ककरो कहि सकै छै, अहाँ टाइम वेस्ट कऽ रहल छी, किछु नहि भऽ सकैए। लेकिन हमरा पता छै ने, एक तालाब जे छै एक बैगे नहि भरै छै, बून्दे बून्दे एक तालाब भरै है। तऽ बस यही कहब अहाँ सबके मिथिलावासी कि अहाँ सब सपोर्ट दियौ, प्यार दियौ, आशीर्वाद दियौ, बुझलियै? बस जल्दी जल्दी कमेंट करू आओर जल्दी जल्दी अहाँ सब जुड़ि जइयौ हमरा साथे। के देखियौ, तऽ कोइ ऑर्केस्ट्रा नहि भऽ रहल छै जे अहाँके हम ऑर्केस्ट्रा देखायब। बस अहाँ सबसँ मन भेल बात करैके, दिल भेल बात करैके अपना मिथिलावासी सबसँ। अपना मिथिलावासी सबसँ नहि कहबै तऽ किनका कहबै, से कहियौ? अहीं सब तऽ छी हमरा सर समाज सब, हमर फैमिली, परिवार सब छी अहीं सब। आओर अहाँ सब हमरा सबके दुःख सुखमे नहि रहबै तऽ के रहतै? तऽ जे चीज अच्छा लगै छै अहाँ सबके, ओहिके लेल पूरा सपोर्ट करू, आ जे चीज नहि अच्छा लगै छै, ओहिके लेल बिल्कुल नहि सपोर्ट कऽ सकै छी। जे अच्छा लगैए, ओहिके लेल सपोर्ट करू। हमर काम अच्छा लगैए तऽ चैनलके लाइक करियौ, सपोर्ट करियौ। आ ज्यादासँ ज्यादा अहाँ सब आगे बढ़ैयौ, बस तऽ यही कहब हम। तऽ मिथिलावासी वीडियोके हम एतहि एंड करै छी, बुझलियै। बस अपना प्यार आ सपोर्ट आशीर्वाद दैत रहबै अपना भाइके। कतेक टाइम भऽ गेलै सर? अच्छा अभी टाइम छै, तब तक तऽ हम अहाँ सबके बीचमे रहब, जरूर रहब, बुझलियै। तऽ जल्दी जल्दी सब अहाँ सब जे छै जुड़ि जइयौ, जतेक सब कोइ छियै। बजैत बजैत मिथिलावासी गला सूखि जाइ छै, ताहिके लेल पानि। तब सर अहाँ सब जे छै पूरा सपोर्ट दियौ अपना नेपाल वाली भौजीके, लबरी सहरसा वालीके, अहाँ सबके प्यार आओर सपोर्ट से। आओर ई साड़ी हमरा बता सकै छी अहाँ सबके केहन लगैया? आओर ये साड़ी जे छै मिथिलावासी, हम जे छै आइ नया साड़ी निकाललहुँ हन लाइव, किएकि आइ पूजो छलै ने सप्तमीके, ओहिके लऽ कऽ जे छै नया साड़ी निकाललहुँ हन। आओर पतला साड़ीमे वीडियो बनबैमे बहुत अच्छा रहै छै मिथिलावासी, किएकि देखियौ गर्मी एतेक पड़ै छै आ गर्मीमे जे छै पतला साड़ी रहै छै तऽ ठीक रहै छै। आ देखियौ हमरा बताउ कि कमेन्ट कऽ कऽ साड़ी पिन्हल हमरा अबै छै कि नहि अबै छै? पता नहि, हमरा तऽ नहि लागि रहल अइ साड़ी पिन्हल अबैए, तैयो जे छै अपना मिथिलाके जे छै कल्चर जे छै साड़ी पहिनके वीडियो बनेनाइ, तऽ ओ तऽ नहिए छोड़ब हम, अहाँ सबके बीचमे आबिते रहतै, बुझलियै। बड़ नीक लागलै अहाँ सबके बीचमे बात करैमे, आओर बहुत बहुत अच्छा लागलै। आओर सब कहियौ, कमेंट करियौ ने यौ सरकार सब, 2 लाइक के लिए कमेंट भी करियौ, कमेंट तऽ दियौ ने। हँ, केहन लागैए हमरा सबके वीडियो, अच्छा लागैए कि नहि लागैए से सब कहियौ। खाली हमही बतियाइते जाइ छियै, अहूँ सब तऽ बात करियौ, अहूँ सब तऽ किछु भेजियौ, लिखियौ। अच्छा लगैए तऽ जे छै सपोर्ट करियौ, पूरा दिल दिलसँ सपोर्ट करियौ। कहै छै ने अच्छा लगै छै तऽ लाल दिल भेजियौ, काला दिल भेजियौ, जे अहाँ सबके ठीक लगैए से सब करू। बुझलियै मिथिलावासी? तऽ के के गेलहुँ दुर्गाजीके दर्शन करै लए? सभी जे परदेसी हैब तऽ नहिए गेल हैब, आ जे परदेसी नहि हैब ओ सब तऽ जरूर गेल हैब अहाँ सब, बुझलियै। जे गाँवमे रहै छियै तऽ हुनका किछु तऽ बाते अलग छै, बहुत किछु अलग छै हुनकर बात। गाँवमे जे छथिन, गाँवके बाते किछु, माहौले किछु अलग रहै छै मिथिलावासी। कुर्सी पर बहुत जाइ छै टांग फैला कऽ हम बैठे वाला छी। माइक वाला जे छै अथी गिर गेल रहै मिथिलावासी, बुझलियै। माइक वाला तार गिर गेल छलै, जे कमरमे बान्हऽ पड़ै छै ने, ओ गिर गेल छलै। तऽ अहाँ सब कुछ तो कमेंट करियौ यौ, कुछ भी लिखू ने, हम नहि कहै छी कि सहिए लिखू, जे मर्जी यऽ लिखू, आ लाइक जरूर करियौ। 2 लाइक आयल छै एते देरमे महाराज, की एनाहिते करै छी अहाँ सब यौ मिथिलावासी सब? आँय, लगैए भविष्यवाणी अहाँ सबके नाम हमरा कहऽ पड़त ओतऽसँ। भविष्यवाणी करै छी अहाँ सबके नाम बता रहल छी, अहाँ सबके के लाइफमे छियै, लाइफमे छियै, सॉरी, भागू नहि यौ, मजाक कऽ रहल छियै। ऐसे जे छै नहि किछु होइ छै, हम थोड़ी एना तऽ अहाँके लाइफमे कहब अहाँ के छियै नहि छी। अहाँ कमेंट करबै तबे पता चलतै, अहाँके नाम ओतऽ शो करतै। बाँकी कमेंट ऑन छै, बस अहाँ सब कमेंट करैके कोशिश करियौ। बस काल्हि जे छै हमहूँ जायब दुर्गा जी देखै लए, तऽ ओतऽ जे छै अहाँ सबके बीचमे लाइव जरूर हम देखायब। हम अपन लाइव नहि देखायब, हँ देखायब, अपनो लाइव देखायब, लेकिन ओतऽ जे छै प्रोग्राम छै, ओ प्रोग्राम हेतै, ओ लाइव अहाँ सबके देखायब हम ओतऽ दुर्गा जीके जतऽ हमसब देखै लए जेबनि, ओतऽ अपना मिथिलासँ आयल छथिन, ओ एक प्रोग्राम होतै ओतऽ, अहाँ सबके हम जरूर देखायब। अहाँ सब सेम रहबै, अहाँ सब टाइमसँ बनल, आ जैसने हम लाइव खोलब अहाँ सब लाइवमे आबि जायब, बुझलियै? शायद हम जे छै यूट्यूब पे नहि, फेसबुक पर लाइव आयब, फेसबुक पर लाइव आयब या इंस्टाग्राममे लाइव आयब। यूट्यूब पे शायद जे छै नेटवर्क जे छै ओतऽ बराबर काम करत कि नहि करत। फेसबुकमे केहनो नेटवर्कसँ काम करऽ लगै छै, बुझलियै? ओतऽ नेट जे छै अहाँके ज्यादा सपोर्ट करै छै, किएकि हॉलके अन्दरमे रहू तऽ थोड़ा सा हमरा मुश्किल लगैए। ओ जय सियाराम, हमरो नींद आबऽ लगल। दर्शन दियौ माँ दुर्गा भवानी, दर्शन दियौ माँ दुर्गा भवानी, दर्शन दियौ। देखियौ मिथिलावासी की चलि रहल छै, अहाँ सबके देखा रहल छी, देखियौ की चलि रहल छै। नहि देखा रहल यऽ, ई देखियौ, देख रहल छियै? ई अपन काम अलगसँ कऽ रहल छथिन आओर हम अपन काम अलगसँ कऽ रहल छी। तब जे छै वीडियोके एंड कयल जाय सरकार सब। चलू तऽ फेर अहाँ सब आराम करू, जते कोइ छी मिथिलावासी सब, सब आराम करू। काल्हि फेर लाइव आयब अहाँके बीचमे, शायद हम काल्हि जे छै दुपहरमे लाइव आयब, आओर किएकि दिनमे तऽ रातिमे जायब उम्हर, आओर उम्हर जे छै फेसबुकपर लाइव आयब। फेसबुकके भी चैनल सेम छै, लबड़ी भौजी सहरसा वाली, इंस्टाग्रामके भी सेम छै। कोइ याद कऽ रहल यऽ, सड़कि गेलहुँ हम। लाइवमे जुड़ल छी तऽ जरूरे कोइ ने कोइ याद जरूर करै छथिन। तऽ वीडियोके एंड करै छी, बस ऐसे ही प्यार सपोर्ट आशीर्वाद दैत रहबै अहाँ सब। बस 10 मिनट तऽ हम कहले रहौँ, 10 मिनट भऽ गेलै, बुझलियै? ताहि दुआरे जे छै वीडियो एंड करै छी मिथिलावासी। ओके, गुड नाइट, भारत माता की जय, बिहार जय, मैथिली।